नमस्कार। गपक सबके श्रृंखलामे एकटा ई हो। ओहि दिन महाशिवरात्रिके पर्व छल। व्रत केने छलहुँ तऽ संध्या काल टहलैके क्रममे मंदिर तक पहुँच गेलहुँ। इच्छा भेल जे दर्शन लाभ सेहो उठाबी। भीतर गेलहुँ तऽ देखैत छी जे साँझो तक बाबाके फुर्सत नहि, शिवलिंग पर जलार्पण भइए रहल छल। 100मे 80 गोट स्त्रीगण बा कन्या लोकनिक आधिक्य छल। मोनमे आयल जे स्त्रीगणके उपस्थिति बेसी हेबाक की कारण भऽ सकैत अछि? प्रायः कामना पूर्ति। मोन के बात भगवान से बेसी के बुझि सकै छथि? मंदिर से बाहर एलाक बाद अंशतः एहि बातक भाव ओ गीत सुनि कऽ बुझबामे आयल। गीत वा भजन के बोल छल, भोला बारात लेके आजा हिमाचल के रोड पर, यहाँ गौरा मिलेगी तुझे हर मोड़ पर। धन्यवाद।